जानै छै कॉलेज से छूटला के बाद हाँ हाँ हमरा ना हाट जाए के थी किछ किछ मेकअप के सामान सेहो लेबे के थी ना। सुन ना। हाँ। अगर तू जेबही हाट हाँ। तो हमरो लिपस्टिक चाहिए। लिपस्टिक? हाँ। लिप ग्लॉस लऽ लेबो की? लऽ लिहे तोरा जे पसंद हेतौ। ठीक छै। हमरा तऽ जानै छै कॉपी ना चेकबुक सेहो खतम भऽ गेल छै। नहि हमरा तऽ अभी छै। तऽ पढ़ाई के चीज तऽ पहिले जरूरी होइ छै ना। हमरा तऽ पप्पा आनि देलखिन। हाँ। लिप लॉज नहियो चलतै। हाँ। तैयो काज। तू अपने से जाइ छी आनै लए? हाँ? अपने अब से? निकलै छियै मार्केट तऽ लऽ लै छियै। अच्छा करै छै, हमरा तऽ जाइए नहि दै छै तऽ पप्पा कहै छै जे चीजके जरूरी हेतौ तू हमरा बोलल कर हम मंगा दै छी। ना माय कहै छै कि जाइ छै तऽ लऽ लेल करही, पाइ दै छै लऽ लै छियै। बढ़िआँ छौ तोरे। तू स्कूटी लेबही ने? हाँ। पर चढ़ि कऽ हमहूँ जेबौ घुमै लए। काका गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग काका। चल चल निक। चल। अरे बा आयो ठेकेदार साहेब। कहू ना की भेल? छौरी से हमरा गुड मॉर्निंग कहि देलकै, एहिके मतलब की भेलै? रुक, एहिके मतलब बतबै छियौ। तू तखन से हमरा बेर बेर मारै छी आ ये तऽ हम चानक छोड़ा दै छियौ। ए, की सोचै छी अहाँ, की सोचै छी? कहलू हाँ? बाप रे बा जुलुम भऽ गेल अहाँके एहन बात कहि के जायत यौ। आँय? अरे बाप हमरा कोनो बेजा बात कहलक से? ए बेजा बात, सात पुरखा के उकटि के चलि गेल अहाँके तऽ। I know बा ए ओ छौरी सब के ई मजा जे हमरा सातो पुरखा के उकटि के चलि गेल। हाँ यौ, ए, हमरा पर हमरा नहि- गुड मॉर्निंग कहलक। हमरा पर नहि विश्वास है तऽ हमरा मिस्त्रियो साहब सबसे पूछि लियौ। ए? हौ हौ सुना ना, अकरा जे छौरी सब अखन कहि के गेलै से गाइरे देलकै ना। हाँ। अरे बा ये ये जुआन के छौरी गे, ये बेटवा दाई के बेटी। हमरा किछ कहै छ की? हाँ गे तोरे कहै छ तोरे। की कहै छ? इधर आ, इधर आ, तब हम तोरा बताबै छियौ। हे? गारि पड़ै छै। तोहर ई मजाल, ई? ई तोहर ई मजाल जे हमरा तू जे गुड मॉर्निंग कहबे? की भेलो काका? केकर बेटी छ तू? केकर पोती छ गे? रामफलवा के। रामफलवा के? हाँ। ला तोरा सतोना पुरखा के खानदान में कोयला उकट के धारा फिरू। की भेलो अजय? हे? आ गुड मॉर्निंग तू क्या कहला गे? गुड मॉर्निंग तू क्या कहला? हमरा तू गाली देबे? हाँ? गाली देबे हमरा गे? हौ काका गाड़ी कहाँ देलियौ? गाड़ी नहीं गाड़ी भेलै। कहाँ पर रहलियौ हँ? चुप चुप रह। हाँ, सब ठेकेदार हमरा कहलक हन। खाली गुड मॉर्निंग कहलियौ। भैया देखियौ सरकार, आय। बाप रे बा, एहिदान तऽ अहाँके दादा के गारि दऽ देलक। बाप ने मरला है दादा के गाड़ी पड़ देला। हाँ। वो हमर दादा के। हाँ यौ। देख तोहर ई मचर ये बेला जिया ये तो शर्म नहीं हो जाओ, विचार नहीं हो जाओ। की भेलो हँ काका जे? बजबो करबा त नहीं ने बुझबै। गुड मॉर्निंग किया कहला हमरा भोरे भोरे? त गुड मॉर्निंग त लोग सबके सब कहै छै, गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। बाप रे। आ जब बाप। सात ये गुड पानि मॉर्निंग के तोरा उकटि बाप के देलकौ। गुड मॉर्निंग तोरा दादा के, तोरा मौसा के, तोरा पितिया के, तोरा सतोना पुरखा के गुड मॉर्निंग। काका हमर बाप पुरखा तऽ कहाँ छै तू हमरा पुरखा के तऽ गुड मॉर्निंग कहै छौ, हमरा ने कहबो। तऽ किया ने गाड़ी पड़बौ? ही? तू हमरा सतोना पुरखा के उकटि देलक गुड मॉर्निंग कहि कऽ। हम तो कहियौ नहि। गुड मॉर्निंग कहलियौ अहाँ तऽ गारि कहाँ अबे पड़लियौ? देखो फेर गारि दऽ देलका। हे? फेर गारि देलकै। आ छौरी गिरमाना में हाथ दऽ करो, नहीं लाठी खोचारि देबो मुँह में आम। काका गारि नहीं पढ़लियौ हँ, तोहर शपथ कहै छियौ, खाली गुड मॉर्निंग कहलियौ हँ। ये गुड मॉर्निंग के मतलब गारिया ना भेलै? हाँ? काका तोरा माथा पर हाथ दऽ कऽ कहै छियौ, गुड मॉर्निंगे कहलियौ। आब तऽ अहों के शपथ खा लेलक आ गारि दै है। अरे वएह ना हम कहि रहले गुड मॉर्निंग के मतलब तू गारि पढ़ले हमरा सतोना पुरखा के। ओ काका हे? के कहलकौ गारि पढ़लियौ हँ? ई ठेकेदार सब बात हमरा कहलक हन। ही? हम मिस्त्रियो सब सपोर्ट करै है। की कहलकौ? गुड मॉर्निंग के मतलब भेलै सतोना पुरखा के गाड़ी। हे भगवान काका हो, हाँ? झगड़ा लगाबै छौ। गुड मॉर्निंग के मतलब की होइ छै जानै छौ? कथी होइ है? हाँ? भोरे भोर छोट बड़ जे आदमी भेटल ने ओकरा गुड मॉर्निंग एहि लए लोक कहै छै कि आइ के दिन अहाँके मंगलमय हो, सही बीते, गुड मॉर्निंग यानी कि अच्छा जाए। काका तोरा आर के जमाना में जकरा कहै छै नमस्कार, नमस्कार प्रणाम नहीं करै छै? हाँ, हाँ, हाँ। हाँ। इंग्लिश में कहै छै गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। आई रो बा, ये गुड मॉर्निंग के मतलब नमस्कार भेलै। हाँ, हाँ। काका हम तोरा गारि किया पढ़बो आ उहो तोरा सतना पुरखा के बुझियौ। हाँ? हम तऽ बौआ यहाँ सबके जे है दोसरे बात सोच लेलियै जे नहीं नहीं लेकिन गाड़ी पर नहि हो। लेकिन एकटा काज तू नहीं केला, हमरा सतौना पुरखा के गुड मॉर्निंग मॉर्निंग जे कहि देल हो तो। यहाँ शर्मा ठेकेदार जे है हमरा झगड़ा लगे अखन। उठ उठ उठ, गुड मॉर्निंग के मतलब की भेलै रे? की भेलै बता जल्दी। सुप्रभात। सुप्रभात? हाँ। फेर से क्लियर बता, गुड मॉर्निंग के मतलब की भेलै? आज के दिन मंगल में हो। आय रे बाप, फेर से तू जे है गलती महसूस करै छ कि नहीं? सॉरी। सॉरी? सॉरी। फेर से सॉरी काका सॉरी। बार बार सॉरी सॉरी कही है, आई सॉरी के मतलब की भेलै से नहीं जान। आलिया अपना सबके बेइज्जत करबल को ना। हाँ, हाँ, बड़ आब गारि देखी सुनल। हमर खेला। काका हैं? काका हैं? इमहर आवा ना। की की जुलूम। जुलूम? महा जुलूम। जुलूम। हम तो कहै छी काका कि अहाँ चुरवा भर पानि में डूब के मरि जाओ। हाँ। हाँ। से कौन बात? इमहर आवा ना। कहलियो हँ, ई ठेकेदारबा एते बड़के गारि पढ़लो हँ जे हम अपना मुँह से बाजि नहीं सकै छियो। गारि गे पढ़लक? गे हम कखन गारि देलियै गे? हम गारि तो नहि सॉरी पढ़लै मांगै छियै। ए अखनी तू गाली न पढ़ले हँ? हैं? सॉरी के मतलब गालिए न भेलै। सॉरी के मतलब गालिए न भेलै। हाँ। एते बड़के गारि काका कि हम कहि नहीं सकै छियो। गे छड़ी तू भड़काबै छी की? तू गारि नहि भड़काबै पढ़लै छी? ता चुप रह, चुप रह वहाँ। हम तो सॉरीए बोललियै सॉरी काका के के। मतलब की भेलै बौआ? अब तू कक्का लगबा तऽ कहऽ पड़लै ना तऽ कहि दै छियो। बचा बचा। की कहलको कहियो? हाँ। कहल तऽ नहीं जाइए लेकिन। कहि दे। बात न जल्दी, अखने हम अखने जाई देखा दै छियै बस। कहलियो की? हाँ। उ ठेकेदारबा कहलको हँ कि तोहर कनिया रंडी छो। My गे my. ए गे कखन हमरा कहलियै बहू गे के हम? बारे में एहन बात? ही? ए शर्मा, तोरा की बुझाउ रे? की बुझाइ हौ? हैं? नहीं हो, उ सब भड़काबै ह। ई हमर बहू दोसरा मर्दवा संगे उड़ारि गेल, तकर तोरा एहन गाड़ी पर भी रे? नहीं हो। हैं? छोड़ा न। ए, छोड़बौ ने, छोड़बौ ने। ई, छोड़बौ ने। बचा जल्दी। ए बचाओ। बचा। हमरा बहू के गाड़ी किया पड़ला तू? छोड़बौ ने। बस, बस हमरा बहू के गाड़ी किया पड़ला? ओ गारि नहीं देलियो। गाड़ी नहीं दै तऽ सॉरी के मतलब की भेलै? ओ सॉरी के मतलब समझलक नहीं तू। की? गलती जे केने छलियै से माफी मांगे छलियै, माफी। आय माफी तू मांगल ही? हाँ। सॉरी मतलब अंग्रेजी में हमरा कहले? हाँ। आइ रो बा, तू तो और हमरा मारे के लागल छ पलान। बुझाइ है ई सही कहि रहलै हन। छौनी सब बुझाइ है हमरा दुनू आदमी के झगड़ा लगा देलक। उठू ठेकेदार साहेब उठू। हम नहीं करब काम, हम जा रहल छी। नहीं नहीं, केहन बात कहै छै, काम के लटका के नहीं भागियौ। उ तऽ छौनी सब कहलकै जे सॉरी के मतलब जे है गाड़ी भेलै, तें दुआरे यहाँ पर हम टूटि पड़ली। हम जाइ छी, हम नहीं काम करब। नहीं, हम नहीं। अपना मिस्त्री सबके लऽ के जाइ छी। ठेकेदार साहब एहन बात नहीं करियौ। ना। ई जे बड़का बड़का बाँस हमरा घर में घुसा देने छियै तकरा निकलबा दियौ, नहीं तऽ ई हमरा कखनो खोचरा जायत। तऽ अहाँ कनि कनिटा बात लए अहाँ भड़कि जाइ छियै आ मार मार के छूटै छी हमरा। अरे हम कहाँ भड़कलियै, वएह छौनी सब कहलकै सॉरी के मतलब जे है गाड़ी पड़लक बहू के। अहाँके पता है एते बड़का ठेकेदार जे 7 फीट के गड्ढा हौज खुनबेने ओकरा जे मारबे ना तऽ बेइज्जतिये ने हेतै यौ। से तऽ सहिए कहि रहल छथुन। ओ छौनी सब झगड़ा लगा कऽ चलि गेलै। अथी रहू अहाँ, बुझली? गाड़ी के वापस लऽ लू, अहाँ जे है घरके फिनिशिंग करा कऽ तकर बाद आगाँ जायब। ठीक है, हम जा रहल छी अखन ताले। ठीक है। हमरा चोट लागि गेल, हम जाइ छी डॉक्टर लग। ठीक है, जाउ दवाइ लऽ लेब दर्द के। ठीक है। हाँ पैसा? हाँ पैसा कहिया लेबै? डाइक्लोबिन लऽ लिअ, बुझला? ठीक। देखलियै सब्सक्राइबर बाबू, गलती बेचारा नहि छलै, गलती तऽ हम कऽ रहल छी, बुझलहुँ कि नहि? किएकि हम पढ़ल लिखल नहि छी, इएह दुआरे सब हमरा जे है बोकिया दैए बुड़बक समझि कऽ। ताहि दुआरे कहै छी कि आइ काल्हिके युगमे पढ़ाइ लिखाइ बहुत जरूरी चीज है। बच्चाके पढ़ाउ नीक जकाँ आ ओकरा साक्षर बनाउ, बुझलहुँ कि नहि? जे कोइ नहि पढ़तै एहि युगमे ओ समझियौ पशुए छै, जानवरे छै। पढ़ाइ लिखाइके बिना इंसान अधूरा रहै। पूरा जखने होतै जबकि ओ पढ़तै लिखतै आ साक्षर बनतै। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब, आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।